रे बौआ रे रे। हाँ। के छे? इम्हर आ, इम्हर। हमरा बूट लागल छै, हम जाइ छी। अच्छा, जइहे रे बाबू, एम्हर आबा ना। हम जाइ छी। कहलियै अहाँ की? हाँ। बहुत दूर से एलियै, टेम्पू वाला उम्हरे उतार देलक आ सतुआ वाला जे झोरा छलै सेहो टूटि गेल, छूटि गेलै अथिए मे, टेम्पुए मे। हमर मम्मी डाँटल हेतै। सुना हमर ने। माय। कहलियै अखन चल, ओहि मुहार पर से हमरा टेम्पू धरा दिहे रे बौआ। हमरा नहि हैत, नोटमे आयल छियौ से तऽ किया नहि डालही? अइ नौकर के मे कोन बात छै, कनि टेम्पू धरा देते हम चलि नहि, हम जैती। नहि हेतौ, हम जाइ छी। जा, केहन ऐठल छ, नीक नहि होत, बुझल? जकरा हम की कहै छै नसीबमे साटि लै छियै तकरा आयले आयले कऽ दै छियै, आ जकरा हम थुकार दै छियै से चलि जाइ छै हाथीके गानिमे, बुझल? हँ, ऐठल जे रहल। ये बड काटे ये ढील, देखियौ ने। भौजी, कते लीक भऽ गेल हबे। लीक भऽ गेलै, देखियौ ने, मटका मटका ढीलो हेतै तऽ बड काटैत रहे। रूसी फुरल है ना, रूसी से ढील फुरि जाइ है। आइए एक भोरे गेल है बौआ पढ़ै ले, अखन तक किया नहि आयल है? आँय? हँ, टाइमो बेसी भऽ गेलै। तऽ 4 घंटा भऽ गेलै बेसी। ए छौड़ाके कहै छै कतहु खेलाइ है नहि खेलाइ ले, आँय, तऽ ओने गड़ि जाइ है, खेलाइ ले लगै है। आँय, भूख नहि लगल है तऽ ओहि छौड़ाके? भौजी। रे, तोरा कते एते लेट लागि गेलो? आँय? एकटा बुढ़िया भेंट भेल छलै, मन बीत पाललबा बुढ़िया, बुझलिही? पगलनी बुढ़िया? हँ। कथी कहै छलै पगलनी बुढ़िया? कहै छै टेम्पू पटैल देला। टेम्पू कहै छलै पकड़ा दैले? हँ। तऽ कैले नहि पकड़ा देली? पकड़ा देना चाही ना तोरा। तऽ हमरा हम कहाँ रहियै बुढ़ियाके? कथी कहली? कहलियै कि हमर माय मारत हमरा, ओते नहि हैत। हम तऽ तोरा बहुत चोनमे छियौ तहन। बुढ़िया तऽ है, लेकिन आइ काल्हि के बुढ़िया सब है ने कि बच्चा के फुसला के लऽ जाइत रहे है। सही अगर लीले, छोड़ि दे, हटा। भूख लगल हेतौ ने तोरा? हँ। आइ कते लेट भऽ गेल एकरा? 4 घंटा लेट कर ले। कतऽ छलियै एते देर से? की भेलो रे? रे, की भऽ की भेलो? कथी भेलो? पेट उठैया। पेट दुखाय? हँ, गे माय, ओकरा की भऽ गेलै? की पेट में दुखाय? कते टिफिन में देने छलियै? हम तऽ भूसा भूज के देले छलियै। ये ये तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै बौआ? देखियौ, ओते मांगि चाहि के हमरा बेटा भेलै एगो। आँय? कते मांगलियै, कते दुआ करलियै, आँय? कथी लऽ के छलियै स्कूल में? हमर बेटा के बंगला चंगला हमर बेटा है एगो दुनिया के। डॉक्टर के फोन करू ना तो। डॉक्टर के फोन कते से करिए के माय के मैं फोन होने हाँ। की भऽ गेलै राय? आये कनिया, कथी के हल्ला होइत है? देखिए ना, हमर बौआ के की भऽ गेलै। माय के देखिए के माय के माय रे, बेहोश भऽ गेलै रे, बेहोश भऽ गेलै। ये देखिए ने ये चाची। हाय तोरी भला के, तनी देखलियै रोज दने अबै छलै। लगे चल। कनिया ये। की भेलै? की भेलै? नहि रहल। माय गे अरे बेटा, कतऽ लगे चलू नहीं। अरे बा, की भेलै? मर गेलै। मरि गेलै? केना मरि गेलै? देखी ने की भऽ गेलै। स्कूल पढ़ै ले गेल छलै। स्कूल पढ़ै ले? बाप रे बाप। एगो बुढ़िया बैठल छलै। टेम्पू चले। रे बाबू। बुढ़िया बैठल छलै। ए, के छलै बुढ़िया? बुढ़िया बुढ़िया के छलै गेलै? अरे बाप। रे, कते मांगला झगड़ा वाला गए? रे, चुप रह रे। रे बाबू, चुप रह। की करिए, की करिए? कपड़ा सुन, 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 सुन। हाँ। अपना आरके गाँव के जे हथिन मैया रानी कुकी माँ कलम लेल चलक। उनके से हम मांगले चलिए, हमर बेटा के वरदान देले। रे, हम कतौ छै नहि छै, ओकरे आशीर्वाद से तऽ तोरा बच्चा भेल चल है अब उ कतऽ छै नहि छै हमरा ना नहि कोई के ओकरे दिन लागे छै ना। तोरा बुझल छै कतऽ कुटिया बनेने छै? हां, हिनका बुझल लगे छै हमर बेटा के। हम चलत छी, चलो। उनके देन छथिन, उनके देन छथिन हमर बेटा। ले दे। ओम ह्रीम क्रीम चामुण्डाय। ए माता, ए माता, हमर बेटा के की भऽ गेलै? ओए, कथी हो गया इसको? देखो ना कथी भऽ गेलै। ई बाटे ठीक है तो ई के देन छी हमर बेटा। अरे तुम लोग को तो जैसे हम जानते हैं। हमरा नहि चिन्है छी, घंटिया छियौ। ओ हो हो। हम घंटिया छियौ। अरे इस बच्चा को तो हम ही दिए हुए थे। कथी देलिए? अरे तुम्हारे खोइछा में फूल दिए थे। हाँ हाँ, जे हमरा फूल देले छलियै, हमर बेटा भेल छलै। 10 साल के बाद एगो बेटा हमरा भेलै। वही ना पूछ रहे कि यही बच्चा है? मरि गेलै। अरे मैया, मर मैया। गया। अरे सुनो सुनो, मेरे दरबार में आए हो ना, कुछ नहीं होगा तुम्हारा, कुछ बुरा नहीं हो सकता है। देखियो ना। एक बात बताओ, हुआ क्या है इसको? हम बतबै छी, हम बतबै। स्कूल पठेने छलियै। स्कूल, हाँ। तऽ छौड़ा स्कूल से गाछी दऽ कऽ अबै छलैया। हाँ। तऽ कहलकै एकटा जे छै से कोनो, हाँ, ओहिठाम भिखमंगनी भेटलै, उज्जर उज्जर केश रखने छलै, कहै छलै छौड़ा। ओ कहलकै कि हमरा टेम्पू पर बैसा दे। छौड़ा ओकरा नहि बैसा देलकै, से ओ खा देलकै, शराब देलकै कि की देलकै, घर एलै, हँ, आबिते मरि गेलै। माथा उठा तो तखन उठा। अभी तक हमर बेटा छी। अरे तोरी के, ये तो वह बच्चा है जो हमको टेम्पू नहीं धरा दिया था। हाँ? की कहलियै? अहीं चलिए ये माता, ये हमर बेटा के ठीक कर दू ये। रुको रुको, ठीक कर दू हमर बेटा के। हमसे बहुत बड़ा गलती हो गया है। की भेलै गलती? लेकिन गलती हुआ है जो मिस्टेक में गलती हुआ है, गलती से मिस्टेक हो गया। कथी नहि बुझली बात, नहि बुझली बात। अरे एगो टेम्पू पकड़ के तहन हम जा रहा था। वो टेम्पू वाला के क्या हुआ कि पेट्रोल मोबिल खत्म हो गया। वो हमको तो उतार दिया। उतार दिया तो हम लड़त लड़त टलत टलत गया। खुरपैरिया जो जा रहा था तो ये दूगो किताब लेके होने से आ रहा था। अच्छा। तो हम इसको कहा कि मेरे कमर में दर्द है। तहन चलो हमको टेम्पू धरा दो। ये क्या किया, हमको कहता है तेरा बाप के नौकर है। हमको क्या पता था कि ये हमरा ही दिया हुआ बालक है। बाप रे बाप। हम इसको शराब दे दिए। ए, गलती भऽ गलती भऽ गेलै भाई। अच्छा टेंशन मत ले। एही के गेलै, एही के जरा फूल आई मुरझा गेलै। टेंशन मत लो, टेंशन मत लो, गलती हमसे हुआ है। हे गुरुदेव, हमारे हाथ में जस दीजिए, बहुत बड़ा अब जस होने वाला है मेरे से। हमसे गलती से मिस्टेक हो गया, हम इसको शराब दे दिया। हालांकि इसका कोई दायित्व नहीं बनता था कि हमको टेम्पू धराए देता। टेम्पू तो हम अपनो धर लेता, लेकिन थकल थे इसलिए इसको बोल दिया। ये बच्चा अबला था, नहीं हमको धरा दिया, इसको शराब दे दिया हम। इसका प्राण लौटा दीजिए हे प्रभु, हे गुरुदेव, हे गुरुदेव लौटा दीजिए। हाँ, उठा के बैठाओ इसको। जीतै तखन ना। ठीक भऽ गेल हमर बेटा। अरे बेटा ठीक भऽ गेल। हमर दिल के टुकड़ा, हमर जूता भऽ अब ठीक हो? हाँ। ठीक छै ने? अरे इधर सीधा सीधा। अरे तुम ही ना हो जो गाछी में हम बोले थे खुरपैरा रास्ता में जो हमको टेम्पू टेम्पू धरा दो। हाँ। तो तू नहीं धरा दिया। बौआ। हाँ बाबा। इएह इएह बुढ़िया छलै? हाँ बाबा। बाप रे बा रे, की बाजि देलही रे आँय? ककरो सहायता करऽ के चाही न आँय? हम कहलियै नीक से चढ़ा देतियै ना। देखो, नहि अतियै तऽ। कभी भी किसी के साथ ना तुम मगर लहजे में बात करेगा तो तुमसे भी कोई करेगा। पढ़ने काहे के लिए जाते हो? ज्ञान प्राप्ति के लिए ना। हाँ बाबा, हाँ? हाँ। एक चीज जानते हो रे, सीधा कॉलेज जाने से नॉलेज नहीं हो जाता है, समझे? हाँ। या तो घुमंत्र कीजिए तो ज्ञान होगा, नहीं तो ग्रंथ पढ़िए तब ज्ञान होगा। ज्ञान कथा कथा से होता है, घुमंत्र करने से नहीं तो ग्रंथ पढ़ने से, समझा? हाँ। तो स्कूल में जाता है तो किताब मत मन से पढ़ा करो, तब तुमको ज्ञान भेटेगा। हाँ, खाली कॉलेज में जाने से नॉलेज नहीं होता है। हाँ हाँ हाँ, बौआ ये लियो। ए कोई लाचार आदमी कोई बूढ़ आदमी को सहायता मांगता तऽ ओकरा दीहक। हाँ ओकरा संगे मुंह नहीं ई लऽ लगै लियो। ह। इसको 7 दिन, हाँ 7 दिन क्या कीजिएगा, बसिया भात में सौन के इसको हुरा दीजिएगा, मतलब ठुसा दीजिएगा, हाँ। खुआ दीजिएगा। हाँ हाँ ठीक हो जाएगा। इसका मती जो इधर उधर है वो भी ठीक हो जाएगा। अच्छा ठीक हो ना बच्चा? हाँ। ठीक है, अब ला जाओ इसको, जाओ जाओ, अच्छे से रहना। हमरा संगे जेबी कि अकेले चल जेबी? ला जाओ ना, तखन ला जाओ इसको। ठीक है, हम लऽ के जाइ छी। आइ राम। की देखै छथिन? खुश रहो, खुश। बहुत बहुत धन्यवाद माता। जाइ छी। हमरो घर दिस एक बेर अइयौ। माता, हाँ हमर बियाह कहिया हेतै? बियाह? देखी देखी एकरा, बाप रे बाप। माय राम, हाँ ई हमर बेटी छै छोटकी, अखन पढ़िते छै। बड़ नीक है, लेकिन ठीक है, होगा शादी ब्याह होगा, साय भेटेगा, भेटेगा साय। चल बुआ चल। ठीक है, जा जा। चल। ई काला बैठले तो रहो। कथी ला कनै छ? हाँ? हैं? क्या दिक्कत है बच्चा, बाजू। आबा आबा जल्दी आबा।